फोन करै छी हम। मोबाइल बुझाइ छै स्विच ऑफ छै, चार्ज नहि छलै बैटरी। ओ लुच्चा लफंगा तऽ नहि छलो दाइ? लुच्चा एहन आदमी सब पाला पड़ि गेलै हमरा तऽ हमरा समझमे आब कुछ नहि आबै छै। लोग बुझतै की कहतै, एहन एहन ढंगके बात हेतै। हम अपन बाबू लए फोन करै छी, हमर ये टोला मे घर कर छै। दे हेगे, कर फोन, कर कतौ फोन कर, हमर पैसा ऊपर कए दे। लेकिन हेलो, हमरो सुना दे ने दाइ गे, आवाज बाहर कर ने, के छियो? आँय? बाप लऽ लगेने छी। कहलियै की से ई चौक नहि छै अपना सब वाला, उ चौ अथी छोटका चौक नहि, बड़का चौक। कही ने बागेश्वरी मंदिर लग। बागेश्वरी मंदिर लग। हाँ, तऽ कहलियै कि से ओतै आबऽ ने, आ पैसो लए कऽ आबियै, 8000 रुपया। तू लए कऽ आबऽ ने, ओतै कहि दिअ सब गप। आबऽ जल्दी, आबै छै हमर बाबू। ले ले दाल, आबऽ दा। की हैत, की भए गेलै, कतऽ जेबै? अरे हे रे जनरेटर, एकटा बात कहै छियौ, चल तऽ एक बेर बागेश्वरी मन्दिर लग कोनो ने एकटा होटल छै। बागेश्वरी मन्दिर होटल? हँ, ओहिठिना छौड़ी कहै छै या जल्दी आब। की भेलै नहि भेलै, असगरे चल नहि होइ छै। होटल मे दया की करे गेलै से? बात से नहि छै रे, ओ जाइ छलै गाम आ ओहिठिना होटल लग छै ने, ओहिठिना बैठलै कि की भेलै कि केना भेलै। लोकके फोन करै छै तऽ एकटा बातो बुझऽ पड़ै छै, केहन किसिमसँ बात बजलै से। एक्सीडेंट टीडेंट भेलै कोनो मोटर तोटर साइकिलसँ? हमरो पसरिया के बुझा लगलियै। चल ने, एक्सीडेंट नहि भेल छै, चल ने। एक रति पीक पीक मारै छै रोड पर जा बैठ ने कऽ गाड़ी चल। आबै छै। चल। भाग बुढ़बा, हम बाजार जाइत रहियै कोन काम से, तू कतऽ घुरा के या तऽ इएह। छोड़ि दे। की भेलो, कथी लए रौदमे एतेक हमरा हैरान करै कथी छी? दुकान छी दाइ गे? हैं? कानबै कथी लए, पित लहरा के धऽ देने छै बजर खसुआ। देखो ने बाबू, की कहै छै, ई होटल वाला नहि छै, एकरासँ 8000 रुपया लऽ गेलै आ कहलकै 10 मिनटमे अबै, जखनी तक नहि एलैया। तऽ हम कहै छियौ, ओ 8000 टाका की करतै लए जा कऽ एहिठिनसँ? ओ की कहै छै, कहलकै कि जे ओकर दोस्तके एक्सीडेंट भेलै, बुझलह? तऽ हमरा ई बात नहि था छै होटल वाला से मांगि कऽ लए गेल छै। ई अंकल अखनी कहलकै जे की कहै छै, हमरासँ लऽ गेलै कहिके, तब हम तोरा फोन करलियै। अखनी तक ओ नहि आयल छै, अता पता, फोनो नहि लगै छै। कथी करियै हम? होटल वाला के कोन जरूरी रहै दै लए टाका? के छै होटल वाला? से बुझी नहि तऽ होटल वाला ये जमा छै ये कि नहि? अंकल है। ए हो, ए तू ओकरा चिन्है छलह जे तू 8000 टाका देलह? ए, चिन्है नहि छलियै। इंसान इंसाने के काम पड़ै छै ने। तऽ फेर ई ओकर घर वाली छै ई। हँ छी। तोहर बेटी छै? हँ। तऽ ओकर घर वाली छै, बैठलै, चाय पीलकै, तऽ कहलकै 10 मिनट। एना अचानक एक्सीडेंट भए गेलै, हमरा जाइए टा पड़तै, संगमे टका नहि छै, ससुरारिसँ आबै छियै, एगो दाबा दे या बैठल छै हमर घरवाली, आबै छियै, ओकरा आधा दिन बीत गेल छै। तऽ तोहर भलाई करबह आ एकरा बन्हकी मे राखबह तै से नीक भेलै। मुरुख छ, बन की राखै छियै हम? टका कोनो कमी छै आँय? हो बाबू। तोरा घर में दुई ए, रह ने गे, तू नहि ओ नहि बुझबै। खिसिया। आबै छै ना थरकाबै ल। फर्क नहि भेलै। ए, कम से कम एकटा जर जनी जाय तऽ बेटी पुतोह छियै। ओकरा घर ना छियै हो। कहै छै जाइए ने दैया। तऽ ओ तऽ कहलकै आबै छै, ताहि दुआरे तऽ कहलियै दैया फोन लगा, इज्जत से बात करे, कोनो गड़बड़ बात करै छै? हँ। बुझै छै कि नहि बुझै छै? ओकर पैसा दऽ दह ने अंकल के, चलो ने। नहि, तोहर घर वाला दुनिया बिगड़ खेना फुरतो, दसमा फरिया न फुरतो, कहै छली बड़ी नीक छै, बड़ी बढ़िया छै। आँय? पैसा नहि लेली तऽ कोनो इमरजेंसियो रह। एहे छौड़ी कहै छलै। कहै छलै बड़ नीक छै। हँ। देखै लए गेल तू, बियाह कए देलक ओकरा तू, आ कहै छै ई बड़ नीक छै। तेना नहि भेल छै बात, दोसरे भेल छै। कते टका लेने छै, बोल ने, टका कते? 8000 टका लए कते गेल। ना बाजन। ओ तऽ 50,000 के डिमांड रहै ओकर। 8000 लेने छै एगो। कोन आदमी सब लेकिन ओहि कोन आदमी, कोन आदमी? जेबी महा दै ने तू गो। तामसा हमर दे बहिर यऽ। 14 टा दुएटा जेबी में 25 टा हाथ दै छै। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, पकड़। कते टका लेबही? टका के पूछै छै? तेरी दए के दहो ने टाका तऽ कैलो कथी जे बात करै छ तू? पूरा लेने छौ 8000? छै 8 टा, ठीके छै तऽ। नहि, 4 आना कम लेना छै। पकड़ टका, पकड़ जेबी मर। चल गे टका, चल। टके टा चिन्है छै लोक के, मनुष्य के नहि चिन्है छै। चल ने। चल ने की गे। करबै मनुष्य के चिन्ह? मनुष्य आँय? तोरा तऽ दोकान नहि उठा देलियै तऽ नाम दसना नहि। चल ने गे। झगड़ा कैलो करै छ? साला फोन लगबैत लगबैत परेशान परेशान छी, फोन नहि लागि रहल छै। साला की केना छै मोबाइलके, नहि केना छै, स्विच ऑफ छै कि केना छै, फोने नहि लागै छै। जाइ छियै अबरी दाइ कोनो भाँज बुढ़बेके पटिएबै, मानि गेलै तऽ मानि गेलै, नहि मानलै तऽ बुढ़बेके झोल देबै। पटिया कऽ कोनो भाँज तऽ लए जाय पड़तै हमरा। की भए गेल छौ, फोड़िए देबौ मोबाइलके हम। एना कहीं मोबाइल जेना बताह भए गेल छै। देखी तऽ एको दिन फोन लागै छै। कान्ना या बाजना से छै कुछो है भला हैं? आयो बाबू, कथी करे, कतौ चलि गेलै से कह दऽ। दोकानमे हमरा बनकी लगा के अपना चलि गेलै। कतऽ जेतै? ऐ कोनो समस्या गार गरुल पड़ि गेल हेतै, कोनो समय भेलल हेतै तब ने गेलै उ। अरे बाबू, समस्या जकरा पड़लै तऽ घरवाली के की करतै? दोकानमे छोड़ि देतै, अपना चलि जेतै? कम से कम कहबाक चाही ने। वएह तऽ ओकर खानदानी नहि नीक छै। आँय, एतऽ कहि देतै जे पापा बाबू हे एना एना बात, टाकाके जरूरी छै, दैतियै ने टाका गे। आँय, उहे तऽ क्या नहि गेलियै, कथी दिमागमे चलैत रहै छै, हथ घड़ी नहि चलैत रहैए। चाय दोकान, होटल पर, बाजार, दुनियादारी, ए हमरा आरके इज्जत कते बेइज्जती भेलै ओहिठिना। आँय, महग लोग सब एकदम से भरल रहे होटल में, तैठिना हम होटलो वाला के बहुत बात कहलिए, नहीं कहना चाही। आदमी नहीं नीक छौ, खानदानी बेकार छौ, ओकर कोनो कर्म के मनुष्य नहीं छै उ सब पर। कथी नसीब में घसा गेलै से नहि जानि। कुछो कहतै ने, जेना तेना फुसिया पनिया के लए जाय पड़तै। जाइ छियै हम, की करबै, तऽ फोने नहि लगै छै। कतऽ छै, केना छै, नहि छै, की छै, नहि छै। एगे बाप माय ओकर तेहन नीक छलै ने, आब की कहबो। बुढ़िया बुढ़बा अखनियो नीक छै, कथी खराब कहबो, ओ सब बड़ सुधुआ छै। कहै छै ने कुलेमे एकटा कमल होइ छै, तऽ ओ कुशे जनमि गेलै तऽ की करबी? कथी लए तोरो कते हल्ला करै छी गो? जनरेटर रे। आ मेजबान नहि एलौ? ओ एतऽ मारते मारते देह तोड़ देबै ओकरा। ओ एहिठिना एतऽ बेजत कए कऽ छोड़ि देलक। कतौ एगो हॉस्पिटल गेलै? मेजबान नहि तऽ गेलै। खतम छौ बाबू। कथी भेलै? अखनी की भेल मेजबान बुझलियै से? अरे बाप रे। कथी भेलै आब? होटल में से पैसा लए के गेले छलो। हाँ। गेल छलो ने? हँ, कही ने। कते देलक? 8,000। हँ। 8,000 जाके ओना कतऽ जुआ में हारले कि की में हारले, आ मोटरसाइकिल घेर रहल छै, धए के फजगज फजगज मेजबान के ऊपर बैठनी एकदम से मारल कै नहि, कही ने, मार के सुता दहिया, भटिया लए के झाँपि दे। धए के मेजबान बीच में 4-5 आदमी चारू कुता से गोलियाना छै बैठनी, मोटरसाइकिल के कोई चाबी छिने छै, कोई हेलमेट छिने छै। हम कहलियै रह, पहिले बुढ़वा के जाइ छियै दरबर दए कऽ। वएह हेलमेट लए के कहिए कपार थकुच दही, नहि एतो घसना। के तऽ केहन आदमी छै। बाबू, कल के हॉस्पिटल जाइ छी दोस्त ल, ओ कतौ जुआ खेल के पैसा हारि गेलै। की कन्हा कन्हा बात छै, कह कतेक बार जुआ दस करबै बड हम छै अथी गो। आँय? तेज तेज विद्यार्थी छै कोन जुआ। थाना छलै रे, देखली? ओहिठिनी चौक पर। तऽ चौक पर तू देख लेलही आ चलि एलही? कहलियै ओहिठी जेबै, जान पहचान करबै, 2-4 चमेटा लागि जेतै हमरो। की करतै? छोड़ दे, छोड़ दे, तू छोड़ दे, एते अपने कथी कहै छौ तू से कह। हैया एलै। बाबू, गोर लगै छी। हे, तू कथी लए गोर लागबा हमरा? बलोचा एलै। बेजतिया आदमी सबके हम केना गेलियै जे एहन खानदान गिरल के छै जे ई बाट बाजार हाट बाजार में सगठे एकदम से इज्जत के बेच के इज्जत कथी फोड़ लए गाल मुँह फूलल छ तेहो कह? मेजबान के मन हरूस भए गेल छै। कुर्सियो तुर्सियो दै छै कोइ? ले बैठू मेजबान। की बैठते? बैठे ला की दै छी ओकरा? हे, हाँ, देखो। बैठे ला की दै छी? कुर्सी बुढ़वा देखला ने, ठेल देलकै, धांसि ना कर राखि दै छै ओहि पर। कुर्सी दै छै दौड़ के। बैठा दे ने गो। कथी करे लिए एहिठिना भऽ गेल? आब नहि खेले के जुआ? आँय, और जाउ ने, कुछो कुछो हारि जा। तू कथी ले कानै छ? चाभी लए लेलकै, हेलमेट लए लेलकै, मारबो केलकै दू चारि। तुरकी नहि उखाड़लकै से नीक केलकै तोरा। साला पकड़ पकड़ लाबै एहिठिना प्रतिष्ठा हरण करे वाला लोग। टुटके डाव घर लगे मार लगे तेहन जोर से नहि, एहिठिना कान में सन सन। एहिठिनी मारल का? देखे ने, हम ओहिठिना कथी लए भिड़ै छियै, छन सन अछि। न लागि गेल छै मेजबान? न लागल छै। कते आदमी के लपड़ झपड़ लगल ओहिठिनी? 5-6 गोड़ा रहे। तब देखलियै कि गोलिये। पैसा लए गेलियै ने ओ 8,000। हाँ। जुआमे हारल रहियै तऽ ओ कहलकै नहि नहि, या पैसा ना तऽ बेजत करबो। कहलियै बाबू बुझि जेतै, तऽ पेड़ेमे लेलियै पैसा। तोरा लाज नहि एको रती जे केना कऽ जुआ जबै खेलै लए? भगा नहि एकरा, ताकै छी की? प्रतिष्ठा हरण कए कऽ छोड़ि देलकै। कोनो कर्मके मनुष्य नहि छै। एक थप्पड़ मारबै, लोक कहतै जे जमा कऽ मारैए तोरा। मारते ना, मारते ना हमरा। धिया पुता छै ने हे, तू बेटा तऽ मारते ने, मारते। मारे वाला रहल छै। मारू ना हमरा दू चारि बेटा। छोड़ देबे। जे भेलै से भए गेलै। कोनो जरूर नहि, बाहर गोर बैठ। लगै छै हमरा, विदा। चल। कथी विदागरी? ए तऽ तखनी रखलिए चाय के दुकान में, आब राखब दारू भट्ठी में। बाबू, देखै छी केना केना बाजै छै। तरहती पर राखब यहाँ के, तरहती। हे, तोरा कहै छियौ, मुँह चुप कर रह। तू आइ नहि बजबिही। तू तऽ गेलही तऽ सदा के लेल चलि जिया, हमरा नहि आइया। हम घुमि कऽ नहि जेबो ओकरा दुआरि पर। देखा बाबू, एकर हम एते बकवास नहीं सुनै छी, बुझला कि नहीं? हम कोनो भी हालत में ओकर घर नहीं जेबै। तोरा जाय के छौ ने, तू जा। तऽ हम तऽ कहलियौ, घुमि फिर कऽ तऽ फेर एकेठिन जेबही आ रहबही। कथी ले रहब? एहन जुआरी ले जेबै हम? आइ की कहै छै, मोटरसाइकिल हारलकै, पैसा हारलकै, काल्हि के दिन में हमरो हारि जेतै, हम कथी करियै? बाबू, देखै छी केना केना बजै छै। ए, अपन घर वाली के कहीं हारल जेतै? ककरासँ गलती नहि होइ छै? चारि टांग हाथी पिछड़ै छै, हम तऽ मनुष्य छी। एक चांस नहि देबै अहाँ? सुन तऽ, हम कहै छियै, तू हाथी रहै, पिछड़ि गेलै, टांग हाथ टूटि गेलै, तऽ ओ फेर फेर करी देहमे नहि ने भीड़। होटलमे जे छोड़ि देलह, हमरो आरके इज्जत प्रतिष्ठा नहि? यहाँ हमर बाप नहि छियै? हम तऽ समझाबिते छियै, ओ मानबो मारू नहि ना करै हमरा, छै। दू चारि मिनट हमरा नहि, हम मारबै। एक तऽ मोल छोड़ैये देने छै, फेर हम छोड़ेबै? हम गलती केलियै ने, हिनका मारे के अधिकार छै? दू चारि हम सौ। नहि, हम तोरा तोरमे बसबै आ कि ओ बसतै, ओकरा से बात कर। हम नहि जानै छियै ओते लमा कठोर। मारबो तऽ करतै, तोरा देह में जगह छ कोनो मारे वाला? हे, जाओ ने। हमरा नहि अथी करू, पॉलिसी मारू। एहन निर्लज बेशरम पति देबै से नहि हम जानने। भगवान शपथ के छी अहाँके, हम तरहती पर राखब। हे, कथी तरफ थी पर राखबै ये? एक दे तऽ कमती में माफ कए दी। कथी लए हमरा देखियौ कते मारलकै देखियौ। तऽ मारलक तऽ अपन कर करती पर मारलक ने, कथी पर मारलक? और ना दर्द करैए चाहे पठार के। चलू ने, एक खेबै। की करबै, भोरके भूसल साँझके चलि आबै छै ने, तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। एहन जुआ खेले गलत लागल ये कैला से? आब नहि खेलबै जुआ, कहै छी, कान पकड़ै छी। कमतीमे एक खेपी घरवला भए कऽ गोर लगै छी। चलू ने, जे भेलै भए गेलै। बुझू ने, एकटा ओ हादसा समझि कऽ बिसरि जाउ। भूलल ओहि चीजके भूलनैएसँ आब हमरो ओहि चीज सबसँ नहि। आइ महसूस भए गेलै जे जुआ खेललासँ घर परिवार कहियो सुखित नहि रहै छै। हर वक्त कोनो ने कोनो, कोनो ने कोनो समस्या आबै छै। आइसँ हम वादा करै छी यहाँसँ, आइसँ हम जुआ नहि खेलब। हम देखू, कोनो भी शर्त पखनी हम नहि जायब, बुझलियै कि नहि अहाँ? ठीके छै, अपन घर जाउ, घरमे रहू। जब हमरा साल भरिमे, साल भरिके भीतरमे कोनो कम्प्लेन नहि आयत, तब हम जायब अहाँ लग। आ एकोटा कम्प्लेन चलि आयल तऽ हम किनो नहि जायब। सुनू ने, कहै छी, मानि कऽ चलू एक साल कनिए नहि होइ छै। तऽ लिअ ने, 6 महीनाके टाइम दै छी, भेलै कि नहि? जे सालके 12 महीना, 12 महीनाके साल, ये साल के साल हमरा यहाँ बगैर एको रत्ती नींद नहि। एह, जे कुत्ता गुँ खायल रहै छै ने, तऽ सुनिते सुनिते जेबे करे। केना के एक साल हम मसोमात बनि कऽ रहब, से बात कहू। तऽ ओहन करतूत करै छियै कैला? कहू ने, आइसँ नहि कोनो गलती हैत। हम नहि कोनो जायब, हम जाइए नहि बात सकै छी। हम बुझू कहली ने। कि नहि, हम नहि जेबै। कहै छै कि साँपोके झगड़ा या पंच भेल लबड़ा। भए गेलै, मिस्टेक भए गेलै। गलतीके सुधार हम करै लए चाहै छियै, प्रायश्चित करै लए चाहै। चलू ने। हम नहि जायब, हम कहि देली ने, जाउ एतऽ से। चलू ने, ओहिठाम हमरा खाय पियैमे बड़ा दिक्कत होइए। आइ काल्हि देखै छियै, दुबरा गेलियै। हम कहि देली, नहि जायब तऽ नहि जायब। हमर कान गप कानमे नहि सुनाइए? ठेकी यऽ की? नहि जेबै? कतनो अहाँ नाक धरली, हम नहि जायब। लिअ तऽ हम जाइ छियै। ओते दिनके लम्बा टाइम नहि दियौ, 6 महीना। हँ, तऽ ठीके छै, जाउ ने, 6 महीना। एक हफ्ताके टाइम दए दियौ। ओते हमरा फुर्सत नहि है। एक हफ्तामे हम आयब, विदागरी कए कऽ हम अहाँके अपना मान आइ जुआ सम्मान। खेलै छै, काल्हि दारू पीते। नहि, ओ तऽ नहि पियै छियै हम दारू। कहियो देखलियै हमरा पियैत? आ जाउ ने, कहली जायल नहि सुनलियै? एक हफ्तामे आबै छी। जाउ। एक हफ्तामे। हँ, जाउ ने। अजुका आठम दिना चलि आयब। जाउ ने, जाउ ने। ओ 8 दिना केना बीततै, नहि बीततै? जाइ छी। केना बीततै? जुआ खेल कऽ बीततै। जाइ छी। हेतै, जाउ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।